नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। सदीश्री। हाँ दीदी। के एगो ढील हेर तऽ बाप रे माथा में कटैया। हाँ आगे तोरा सासुर में कौन सब छौ गे? हमरा सासुर में? हाँ। हमर सास आ ससुर छै, एगो ननैद छै छोटकी कुमरकी। कुमार छौ? हाँ। धोछी सौतीने जकाँ करैत होतो। बाप रे, की कहियो दीदी, बड़ नटती। मारै किया नहि छै? सास लग ससुर लग खूब दुलारी है। आ असगर में पहिए तऽ खूब कुहिए। गे दीदी गे, तोरो से हत्ते मोट के छौरी छै, हम जितबै ओकरा से गे? ई कोठी के कोना में जे सकसा देबही ना, तकरा बाद जे लगते मुँह के एरे खन देबही, अपने बोखार उतर जेतै। हम अपना ननद के ओहिना करै छी। ओहिना करै छी। हमे तऽ डरे बिलाइ धार धार ले अर्रा! आ, जे- आ, अले, आ। देखी तऽ गे करिश्मा, गे करीना छ गे, दुनू भाई नेने आ। अर्रा! आगे हेमा मालिन भागलो हेबे। हाँ। देखी, ओकरा चले नहि होइ छै। बूढ़ो भऽ गेलै हमर हेमा मालिन के डाइ छै, देखै छी की डाइ से चढ़ै छै। तऽ बाप रे। हाँ, लेकिन खाधु छौ गे। हाँ, आ कटरीना छै कि भागि गेलै गे? सब उमरे छै। धार! हाय, चढ़ै छै। ला। हमर सलमान चढ़ै छै, चढ़ऽ दे। के केकरो केकरो खेत में पैस जाते तऽ दिक्कत भऽ जेतै ने। आइ पैस। आ आ आ। सुन ना, चढ़। आ आ। पेट भर के चढ़ऽ दे, बुझली? गे हमर करिश्मा, गे करीना, आब आब बा। ई जे देखी ने शिल्पा शेट्टी के जे दौड़ै छै, बाप रे बाप, वो तो हीरोइने जकाँ चलतौ। बाकी शिल्पा शेट्टी जकाँ। हमर सब बकरी हीरोइने छै। आगे दीदी। हाँ। तू एने नाम धली रह सबके बीच बीच का। हाँ, जन्म लेलकै आ नाम धो देलियै। छठियार में कहीं भोज करने रहियै बकरी जे बिया का। हाँ। तऽ जान से बढ़ के मानै छी, ककरो देह में नहि सटऽ दै छियै। आ जाहि दिन कोनो हमरा बकरी के देह में भीड़ गेलै तऽ या तऽ ओकरा पपीता के जरना जकाँ टांग धरबै या ओदार देबै सीधे। आगे दीदी। हाँ। आ ओए आमिर खान जे जन्मलो तै दिन तुम रहबे नहि करियै, तऽ ओकरा छठियार में भोज करी रह कि नहि? कहने रहियै कि एक्स्ट्रा चोखा के व्यवस्था। अच्छा। तऽ कोन कोन? सब कुछ के व्यवस्था के बाद तब चोखा के व्यवस्था, एहन ओहन बात। ए घोर घोर घोर। और सब कह। गे दीदी। ये इम्हर देखने के ये बड कटैया। गे दीदी गे। हाँ। ढील छौ नहीं है ने तोरा, तऽ शोभा धइने छौ ढील ढील के। आ नहीं छौ ढील तोरा माथा में एको गो नहीं। नहि छै। नहीं गे। ठीक छै, छोड़ तऽ। ला ने तैयो देखै छियौ, कहै छी काटैया तऽ पैटा गेल हेतौ। गे। आ तोर घर वाला तोरा मानै छ? गे दीदी, की कहियो, बड्ड मानै छै हमर घरवला हमरा। हाँ। तऽ हमरा जकाँ नहि मानैत होतो। हमर घर वाला सुतला के बाद एक गिलास दूध लऽ के हमरा मन होता। हाँ। हाँ, आ उठे से पहिले। नहि, हमर दूध घरवला तऽ जाय लागै छै सुतै लए तखन मनबै छै। हाँ, देखी, एने आ, एने इम्हर आ, हमर इम्हर। कटरीना छै गे दीदी। इम्हर आ ना गे। गे, तोरा हम से से भेंट करा देबौ। अब बाबू ना हमर, देखी देखी आ देखी आ ना। हमरा कटरीना के नहि आना करी। लजा गेलै गे, लजा गेलै। देखी ने की पतली कमर छै हमरा कटरीना के। तऽ जे मन नहि लगै छै ने। चल ने। आ घरे चल ने। घरे तऽ आओर मन नहि लगै छै। आ उ छौड़ी आर नहि एलै ने से नहि नीक लागै छै। आयल होतै, धोची सब होतै ओहिमे गे, रहरीमे। हाँ। हाँ, रहरीमे होतै मोबाइल लेके बतियाइत। हमर तोहर ने बियाह दान भऽ गेलै, एखन तक ले छौड़ा सब गप करिते छी। उ छौड़ी आर? हाँ, ओहि रहरीमे होतै बैसल। ठीके दू कहै छी। आइ के खेलाड़ छै ओ सब जे। नहि गे, ओकरा आर संगे रहैयो के नहि चाही। तऽ धर। अगे दीदी। ले, हाँ। भेने ओ मौसरी के चोखा, ओ मूंग के हाँ आ ओ मकई के रोटी लेने अइतियै रहै तऽ पंथिया खैतियै। से ने। हाँ। हे। सीखे छी बोतो के साथे रे गीता हाँ बोतो तोर पेट भर देतौ गे धोछी नचले छ तो बोतौआ साथे धर चुप रे ए, चुप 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 ए, काची का चुप चुप मुंह पर चुप मुंह पर हल्ला करने के भागल जाइ छै एगो बकरी ओने भागल जाइ छै देखै छी हमर हेमा मालिन जाइ छै आगे ये म्याज रे रे के छै रे ये बकरी छै रे रे छै अब बेटा रे रुक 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 रे रुक रे रुक रे हम छोड़ नहीं छोड़ अरे बकरी के पैर बकरी अरे पैर पैर छिलावे छले बकरी के अरे बकरी चोरा हम छोड़ नहीं बकरी चोरा ना बकरी ना रे बाप रे बाप हम जान बचा के भाग दारू ताली नहीं पिएगा जान बचेगा तो दुनिया में जिएगा हम भागते हैं बाप रे बाप रुक रे रुक रुक रे कैसा नहीं चली गया ई चोरवा त आंख बुनैत में डिब्बा गायब करे छलोगे ठीके कहै छी एते हमरा मानदान के ई बकरी के छागर ई चोरवा आई त न तकती त लेके भाग जतियै गे आ घेट तोड़ दितियो खीरा ककड़ी जकाँ गे बाँह दीदी। फटा पकड़ैते त चल चल गए अरे बाप रे बाप आज सुबह से दारू चालू नहीं पी लिए तो दिमाग के बत्ती नहीं चले पैसा कोली नहीं साला दारू केना पीबे कोई जोगाड़ो नहीं फेंटे हो आज अरे साला एक तक काम करते है साला को बकरी के चोरी करके फेंक देंगे भल दिन का जोगाड़ निकल जाएगा वो लोग उधर बैठल है अभी ये मौका है बच्चा को हम उठा के ले जाएंगे हर हर लुक दे लुक ले लुक ले अभी हम लेके भागता है ये हे रुकू रुकू यो जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके बाय बाय।